के लड़की सबके फेवरेट छै, ओना लड़को सब आब खाइए। इमली छपाइए ने। एक मिनट रुको ना, दे रहे। हाँ, देने जाइयो, देने जाइयो। भऽ गेलो 10 रुपया, चलि जाओ। है की देखियौ ई लीची कते सुन्दर छै। ई गामके एकटा चीज आओर ई देखा रहल छी, कटहर। ई पाकै छै तहनो यूज होइ छै आ काँचमे सेहो खूब फड़ल छै। सब एहन खराब भेलै अचानक से, देखियौ बिजलौका देखा रहल है। जस्ट दरवाजा पर ठाढ़ छी। हाँ, कनी कनी पानि भऽ रहल है। गाड़ीके धोए लए लगा देलियै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ दिन छै रविके, वीडियो भऽ सकैए 3-4 दिन बाद पोस्ट होइत हैत, ओहि लए माफी चाहब। आओर हर वीडियो अहिना पोस्ट होइ छै, जहिया बनबै छियै तहिये पोस्ट नहि होइ छै, कियाकि एडिट करैमे टाइम लगै छै। तऽ रविके दिन छै तऽ सबसँ पहिले भोर भेलैए, उठलहुँ हेँ कनि लेटसँ, तऽ किछु भोजन दऽ दियै। भोजनमे आइसक्रीम खा लै छी, कनिक मोन भेलै। ओकर बाद कनि इम्हर निकलै छी, तकर बाद देखबै छी ओजुका दिन केहन रहै छै। सबसँ पहिले अहाँके देखा दिअ, दूटा छै मावा, जे आगाँमे हेतै सएह खा लेबै। ये राजभोग छै मावा। बाप, बर्फ भऽ गेल छै। देखियौ, पैकेटके लगलेमे हटा देबै एकरा सीधा एतहिसँ। जतेक खायके रहै से काटि लेलियै, बाँकी पैक कऽ कऽ राखि दै छियै। तऽ सबसँ पहिले रविके शुरुआत आइसक्रीमेसँ कऽ रहल छी। आओर कनि कमेंटमे बताउ जे अहाँ सबके सबसँ नीक फ्लेवर कोन लागै आइसक्रीमके। हमरा कनि आइसक्रीमसँ बेसी प्रेम अइ, गर्मीमे बेसी ध्यान दै छियै। रवि छै तऽ कनि घुमि फिर कऽ अबै छी इम्हर उम्हर। रौदके जोड़ा नहि छै, तेहन रौद छै खतरनाक। दरवाजा परका धात्री गाछ 3-3.5 सालमे तते टा भऽ गेलैए, देखियौ तऽ खूब पैघ भऽ गेलैए। आ एकटा एतऽ लगेने रहियै, इहो पैघ भऽ गेलै। धात्रीके गाछ, आमला जकरा कहै छियै, औरा से। पानि नहि भऽ रहल छै, पोखरि सब सुखा गेल छै। आओर ई गाछ जे सामने, ई रुद्राक्षके गाछ छै। रुद्राक्ष जे पहिरै छियै ओहिके गाछ छै ई। अखन फड़ल है नहि, फड़त तऽ ओहो देखा देब, खूब फड़ै छै। बम्बई आम, इम्हर आम सब आब पकबो नहि केलै अखन छै। गामके एकटा चीज आओर ई देखा रहल छी, कटहर। ई पाकै छै तहनो यूज होइ छै आ काँचमे सेहो खूब फड़ल छै। देखियौ, लुधेक लुधेक कऽ फड़ल है छै, अन्धाधुन फड़ल छै ने, होशमे नहि बुझाइए, ओहियो सबमे छै। कटहरसँ आगाँ हेबै तऽ आम एकदम लग लऽ जाइ छै कैमरा। देखियौ आम, गाँवमे छियै ने, सबटा अहाँके भेट जायत। आओर हमर गाँवमे रातिके समयमे जे जुहूके फील होइए, मतलब जुहू मुम्बई समुद्र साइडवला से फील अहाँ लऽ सकै छी, ओहो देखा दै छी। मतलब जहन रातिके समय बेसी बढ़िआँ आबै छै, अखन दिन छै तहन खतरनाक नहि आयत। देखियौ ई नाव अहाँके थर्मोकॉलके छै, कियाकि थर्मोकॉल डूबै नहि छै पानिके अन्दरमे। आओर व्यवस्था सब छै। देखियौ, देखियौ माछके जे चारा दै छै पोखरिमे, पोखरि काफी पैघ छै वला। देखियौ तऽ ई चारा तारा दै छै ने एहिमे, एहिमे माछके दै छै खेनाइ। ई माछके बर्तन भऽ गेलै। हमर दमकल लागल छै, इहो बजाय आजादीसँ पहिले किनने रहै, बहुत पुरान छै। एते अगर अहाँ साँझके बैसबै तऽ अहाँके जुहूवला फील आयत। सामने एतेटा पोखरि, खूब सुन्दर हवा भेटत। जलहवा जकरा कहै छै। हैया देखियौ, ओहि कात पार्क सेहो बनल छै ने, मिनी पार्क ओहि कात। आ एहि कात अहाँके हवा आयत, तऽ बैसू, जुहूवला फील लिअ। आ पाछामे मन्दिर छै, दुर्गा मन्दिर। अखन रौद बड कड़ा छै, दुआरे गाछके नीचाँ बैसलहुँ हेँ। छाहरि हेबाक चाही की भाय। गाछके लोक काटि दै छै, लेकिन गाछ बड काज दै छै। काटि दै छै ताहि दुआरे पानि भेल तैयो बचेलक, रौद भेल तैयो बचेलक। आँय होइते छै की। आओर गर्मी एहन छै, केना नहाइ छै पता नहि, केना नहाइ छै गर्मीमे। देखियौ पानि छैहे नहि, पोखरि सबमे सुखा गेल छै। आर पार नहि चलि जइहे। नहि देखियौ ने, जाइ छै कतऽ तक चलि जेतै, बड़ी दूर तक चलि जेतै। गाछके सबगोटा काटि दै छै, लेकिन ई गाछ एहन छै जे देखियौ एते आदमीके, जानवरके, सबके गर्मीसँ राहत दै छै। पाकड़िके गाछ छै मन्दिरके सामने। ये देखियौ बहुत पुरान गाछ छै, देखै छियै। जोरसँ फेकबी तहन ने पहुँचतै। ई जोरसँ दै छै। सब अपन मगन है। गर्मीके स्थिति देखियौ, बैसल ठाम पसीना निकलै छै। काज करिते तऽ कोनो बातो किछु नहि कऽ रहल छै, ठाढ़ भेल छै तऽ पसीना निकलै छै। लीची चारिटा देखाइ पड़ल। सुतल छलियै भाय? एहि कात, हँ एहि कात छै। करकरा कऽ कटहर, आम, लीची, इएह सबके तऽ सीजन छै। गुज्जल छै एकदम, पा गछ गछ कऽ रहल छै, गोल मटोल पूरा। खेबै तोड़बै दू तीन टाके तो ललका रोडे साइड वाला इहे तोड़ी ने, रोडे साइड वाला तोड़ना हो, तोड़ा चोरा ले तू रोड साइड वाला चौकी। ए हम तऽ सीधा तोड़ि लेबै तऽ चौकी कथी लए। देखियौ एहन आदमी रहतै आलसी धरती पर। हँ नीकसँ कथी हैया। देखियौ श्री श्री 108 लीची देलक है, बढ़िआँ वाला गाछ तऽ हमर अछि, लेकिन अहाँ जे कहलियै आँखि नहि फूलल छै, पसीना जा रहल छै कंटिन्यू आँखिमे, ताहिसँ आओर हालत खराब भेल छै। गर्मी देखै छी केहन छै, जीवे गर्मी पड़ि रहल छै। आँखि सब लाल भऽ गेलै पसीना जाइत जाइत। ओ नमक रहै छै ने पसीनामे, ताहि दुआरे। बस शुद्ध एक नंबर लीची। तैयो बच्चा सब लुधैक जेतौ। बच्चा बानर एके होइ छै ने। बच्चा सबके सबके दऽ देने छियै, जते स्कूल वाला छै सबके लाइन से देने छियै, सबके 4 टाका 5 टाका। बढ़िया हाथ ई अथियो में पहिर सकै, कान में झुमका के रूप में। देखियौ ई लीची कते सुंदर छै। ई देखै छियै कथी के? नहि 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 तोड़ही। देखै छियै गर्मी तेहन भयंकर छै जे गाड़ीके टेम्परेचर एसी के 16 डिग्री पर कऽ दियौ एकदम लो, तैयो गर्मी लागै छै। तब ये गाड़ी गरम रहै छै, ठंडा होइमे कनि समय लगतै, लेकिन मतलब सोचैवला बात छै जे एहन गर्मीमे जे एसीओ नहि काज कऽ रहल छै। अखने एखन आओर गर्मी बढ़तै हमरा जे बुझा रहल है। विदा भऽ गेलहुँ हेँ मधुबनी लेल। आओर आइ संडे छै, रवि छै, तऽ कनिक अहाँके ट्रैफिक कनिक तऽ कम रहै छै। नहि 5 सेकेंड लए भूखले रहि सकै छी, लेकिन ई केना भूखले रहतै? हिनकर पेट भरल रहतनि तहने मधुबनी जेता। लेकिन एकटा फायदा भेलै, घर लग पेट्रोल पंप खुलने, एकदम बाड़ीमे खोलि देलकैए, फट साहेब कऽ दिअ लिअ। इमली छपाई है, पत्ता भी डाल देता है। नहीं वो पत्ता भी एक आध ठो डाल देता जान बुझ के, धनिया का पत्ता वाला इमली का ही पत्ता डाल। मसाला ब्लर भऽ जाइ छै। पाइ दै तू, क्या दै छी? पाइ दैये के नहि छै, ओ पाइ नहि लै छै। नहि ले तो बुझी तू। बाटी बढ़ा दियो जो, आप कटोरा पैक करो पहले। पाइ नहि लै छै। हाँ देने जाइयो, देने जाइयो। महिला सबके खाय वाला चीज छै, लेकिन तैयो खा लै छै। भऽ गेलो 10 रुपया, चलि जाओ। है की लस्सी मोहन भैया लेकिन एक नंबर देबै, बुझलियै? हँ, गुपचुप खा कऽ लस्सी पी रहल छी। बताउ, अजूबा आदमी छी हमहूँ कनि कऽ। जल्दी बाबा की कहै छै ओकरा? माहौल रहै छै एकदम बढ़िआँसँ, नहि यौ? नहि। आ चीज गर्मीमे लस्सी आ सत्तू बड़ जान बचबै छै, दूगो चीज। हमरा मशीन तशीन से नहि घोटै छै, रहै छै सारके कनि एक्सरसाइजो भऽ जाइ छै। सब एहन खराब भेलै अचानक से। देखियौ, बिजलौका देखा रहल है। देखियौ, खतरनाक खराब भेलै मौसम अचानक से। देखियौ फेर, वाह, देख रहल छियै? घर पहुँचै वला छी जस्ट। देखियौ, घर आबि गेल छी। सही समय पर पहुँच गेलहुँ हँ घर। फेर चमकत, भयंकर बिजलौका चमकि रहल छै। देखियौ, मौसम केहन खराब भेल छै, विचित्र खराब भेल छै। आवाज सुनाइए? देखियौ, घर के सामने के सीन छै। ये घर रवि के मजेदार बना आँखि चोन्हरा जाइ छै, तते जोरसँ चमक। देखियौ, जस्ट दरवाजा पर ठाढ़ छी। हाँ, कनी कनी पानि भऽ रहल है। गाड़ीके धोए ला लगा देलियै। एकरो धोइए ला धऽ दै छी, इहो धोएतै। जोरगर पानि नहि है, मजाक कऽ रहल है लेकिन। भऽ रहल छै पानि।